धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना। की भेल? अहाँ एना हमरा किया देख रहल छी? हम हमरा एहिना गीत गाबि रहल छी तऽ अहाँ झूठे एना देख रहल छियै जेना। सएह देख रहल छी जे ई सब चीज गीतेमे रहतै या असल जिंदगीमे सेहो अप्लाई करबै। असल जीवन में एकरा की अप्लाई करते लोग? ई सब अप्लाई करे वाला चीज, ई सब गीत अहिना गीत बनै छै, गीत लोग गीत सुनै छै कि एकरा अप्लाई। गीतो के कोनो मतलब होइ छै, ओहिना थोड़े बनि जाइ छै। एना जे हमसब 24 घंटा लड़ैत झगड़ैत रहै छियै, एहि पर किछु विचार करबै ने। लोको सब आब कहै छथिन जे अहाँ सब 24 घंटा लड़िते रहै छी। अहाँके नहि लागैया जे अपन सबके बीच प्रेम के आबक चाही? अपना सबके बीच में प्रेम के किया जल की जरूरत छै? ओकरा हम सब बीच में किया एलियै अपना सबके बीच में प्रेम? अब अहाँ सबके बीच में अलर बलर में हम आबि कऽ की करब? अरे, बिना प्रेम के अपना सब केना किछु कऽ पेबै, से कहू? जै अपना सबके बीच में प्रेम नहि अछि, तैं अपन सबके आइ ई दिन अछि। तऽ अहाँ अपना सबके बीच में प्रेम के आनू, अहाँ प्रेम से बात करियौ। प्रेम से हम किया बात करिए? प्रेम ओ कखनो फोन करते नहि छै हमरा, हम ओकरा किया आनिए अपना बीच में? ओकरा से हम की बात करिए? हम ओ कखनो फोन करै छै जे हम ओकरा से बात करै लए जइए? प्रेम अहाँके किया फोन करत? तऽ हम किया ओकरा से बात करऽ जइए भाई? ई कोन बात भेलै? नहि, प्रेम से बात करबै तहने ने अपना सबके बीच में प्रेम एतै। तऽ जाबे अपना सबके बीच में प्रेम नहि एतै, ताबे केना हमसब ठीक से रहबै? हम हम आबि कऽ की कहब अहाँ सबके बीच? अहाँ सबके अलर बलर में हमरो अहाँ सब घसीट लेलहुँ। अरे, कहे के मतलब जे अपना सब प्रेम के एकटा नया ऊंचाई दियौ, प्रेम के स्थान दियौ। अहाँ प्रेम के लेल एहि घर में जगहे नहि छोड़ने छियै। हमरा एते ऊंच पर नहि चढ़ाओ, हमरा ऊंचाई से बड़ डर लागैया। हाँ। प्रेम केना हमरा सबके बीच में रहते, कहियो? प्रेम के ऊंचाई, प्रेम के ऊंचाई से अपने डर होइ छै बहुत। ओकरा हम किया ऊंचाई दिएगा अनेरो के? ओकरा ओकरा हम सब स्थान अपना बीच में प्रेम के की स्थान दिए आ जगह? ई घर में 2 BHK flat छै, एते जगह छै। कहियो एते ओकरा आबे के हेतै, रहै के हेतै, तऽ अपन कतौ रहतै। ढेरी जगह छै एहिमे, हम ओकरा जब जगह की दिए? यो, प्रेम के 2 BHK आ 5 BHK नहीं चाही। प्रेम एतबो जगह में रह जाइ छै प्रेम से। हमहूँ ई घर में आब तहने रहब जहन प्रेम रहब। प्रेम एतऽ किया रहतै? प्रेम के बहुत जे छै से ओकर हिसाब किताब ओकर दोसर तरहक छै, दोसर तरहक आदमी छै। ओकरा ओ एहि सब ई सब जगह में रहै में नहि नीक लागै छै। ओकर अपन बात व्यवस्था छै अपन। ओ ओकरा ओ एतऽ किया रहतै? ओ अनेरो प्रेम के अहाँ एतऽ रहै लए कहि रहल छी, ओकरा लए जगह नहि। ओकर बात अलग छै, ओकरा छोड़ि दियौ। आदमी छै। हम आदमी नहि लागै छियै? अहाँ ककर बात कऽ रहल छियै? कोन प्रेम के बात कऽ रहल छियै? कोन प्रेम? प्रकाश कर्ण जे अपन दोस्त जे सिंगर जे छै से, ओकरा हम बात कऽ रहल छी, ओकर बात कऽ रहल छी। तऽ ओ एतऽ ओकरा ओ अपना सबके बीच में ओकर की जरूरत छै? हम प्रेम, प्यार, लव के बात कऽ रहल छी। अपना सबके बीच में प्रेम नहीं है। प्रेम भाव से रहू। अपना सबके बीच में प्रेम नहि, मतलब की प्रेम नहि? केना अहाँ बुझै छियै प्रेम नहि? आश्चर्य, प्रेम नहि तऽ ओनाही दुनू भऽ गेल। अपना सब कहे के मतलब प्रेम से बात करू, लव करू, रोमांस करू, नीक से रहू, बैसू, से कहे के मतलब। अरे, हम आत्मीय प्रेम के बात कर रहल छी। ये प्रेम? अरे, प्रेम भाव से बात करू, मतलब अहाँ प्रेम से दू शब्द बजियौ, हम प्रेम से दू शब्द बजबै। तऽ एनाही जे हमसब जेना रहि रहल छी, जेना बात कऽ रहल छी, इएह ने असल प्रेम भेलै। इएह होइ छै लड़नाइ झगड़नाइ, बात नहि रहनाइ, मतलब यानी जे चलि रहल छै अपना सबमे, जेना चलि रहल छै, इएह छै असली प्रेम। प्रैक्टिकल जीवन में जीवू, व्यवहारिक रहू, यथार्थ में जीवू। ओहिसँ बेसी प्रेम आब केना हम? अच्छा ठीक, प्रेम से हम केना बाजू? अहाँ मतलब हमरा कनि बाजि कऽ प्रेम से देखाउ तऽ। देखियौ, लड़नाइ झगड़नाइ तऽ सब घरमे ई सब होइते छै, तऽ ई प्रेम नहि भेलै। प्रेम के मतलब अहाँ आब जेना की भेल, की भेलै? जेना प्रेम से? अहाँ कहियो हमरा फूल आनि कऽ दऽ दियौ। फूल आनि दियौ मतलब ई ई की कोन तरहक प्रेम भेलै? ई भेलै प्रेम अच्छा। देखेनाइ। ठीक छै, ठीक छै। हम अहाँके मानि लिअ फूल आनि कऽ देलहुँ, ठीक छै? देलहुँ, ठीक छै? हम अहाँके फूल आनि कऽ देलहुँ। कहाँ देलहुँ? अहाँ मानि लियौ। हाँ, मानि लेलहुँ। मानि लेलियौ, अहाँके हम एकटा फूल आनि कऽ देलहुँ, गुलाबके फूल आनि कऽ देलहुँ, अहाँ लऽ लेलियै फूल, ठीक छै। आब ओ फूलके की हेतै हमरा अहाँ से बताउ। ओ फूल अहाँके हम दऽ देलहुँ, ओ फूलसँ अहाँ की करबै? बड़ से बहुत अहाँ माथामे खोसि लेबै, ओहिके बाद ओ फूलके की हेतै? हर चीज के आब मतलब देख कऽ नहि कयल जाइ छै। नहि, मतलब ओकर उपयोगिता, ओकर की मतलब, ओकर यूटिलिटी की छै? ओ मुरझा जेतै या ओ झड़ि जेतै, ओकर पत्ती सब बिखरि जेतै, सूखि जेतै, ओकर बाद अहाँ बाहर कऽ फेंक देबै ओकरा। तऽ फूल तऽ गाछो में सुखाइ छै। अरे, गाछ में फूल सुखाइ छै तऽ गाछ के प्रॉपर्टी छै फूल के? फूल गाछ के प्रॉपर्टी होइ छै ने। ओ गाछ में अपन फूल सुखा गेलै, अपन घर में सुखेलै, जरलै, मरलै, हमरा ओहिसँ कोन काज? हम किया ओकरा नोचि कऽ अपना घर में आनलियै, अपना घर में ओकरा हम सुखबियै आ मुरझा दियै ओकरा? ई कोनो बात भेलै? अहाँ पुष्प के अभिलाषा कविता नहि पढ़ने छी लागैए। चाह नहीं मैं प्रेमी बालाओं के गले में गुथा जाऊं, ई सब ध्यान अछि कि नहि कनिक? ठीक छै, नहि, हमरा नहि, फूल हमरा नहि नहि, चाही। हमरा एकटा बात कहू, फूल की चाहै छी? अहाँके चाहलासँ तऽ नहि हैत। फूल की चाहै छी? पुष्प की अभिलाषा कविता अहाँ नहि सुनने छियै लागैए। तहन तऽ फूल भगवानो पर नहि चढ़बक चाही। हँ, ओ नहि चाहि रहल छै तऽ हम तऽ अहाँके अनेरो एते फूलडाली रखने छी घरमे। फूल फूल तूल से प्रेम नहि होइ छै। ठीक छै, हमरा फूल नहि चाही, भेल? अहाँ नहि आनू हमरा लए फूल, लेकिन अहाँ हमरा लए गजरा तऽ आनि सकै छी। लोक श्रृंगार लए कनियाके गजरा आनि कऽ तऽ दै छै। गजरा, गजरामे फूल नहि होइ छै? आश्चर्य अछि। की हेतै ओ गजरामे? ठीक छै, मानि लिअ हम अहाँके गजरा देलहुँ हेँ, हम अहाँके गजरा आनि देलहुँ, मानि लिअ। अहाँ गजरा के पहिर लेलियै, माथ में लगा लेलियै। नहि नहि, हम नहि पहिरबै, अहाँ हमरा पहिरेबै। ठीक छै, हमही अहाँके पहिरेबै, ठीक छै। ओहिके बाद अहाँ कनी देर एना एना इतरेबै, अपन खुश हेबै झूठोके। ओहिके बाद एक दिन ओ रहत, दोसर दिन ओ गजरा के की रहतै और कतऽ रहतै, हमरा से पिक्चर देखाओ। ओना हमरा लए आर्टिफिशियल गजरा सेहो आनि कऽ दऽ सकै छी। आर्टिफिशियल गजरा मतलब प्लास्टिक वाला हम अहाँके गजरा है? हँ, सएह। मने एते भरि दुनिया के लोग अखन एंटी प्लास्टिक कैंपेन से जुड़ल छै, पूरा प्लेनेट एकदम खतरा में आबि गेल छै, एते इन्वायरमेंटलिस्ट सब एकदम कैंपेन पर कैंपेन देने छै, सरकार ओहिके पीछे करोड़ों रुपया पानि जकाँ बहेने छै, पर्यावरण के कोनो चिंते नहि अछि, वातावरण के चिंते नहि अछि, कोनो वायुमंडल के कोनो केयरे नहि अछि अहाँके, और अहाँके प्लास्टिक के फूल चाही गजरा में? ओ आश्चर्य छै। जहिया ट्रू लव केलहुँ, लगमे बैसा कऽ किछु कहलहुँ, सुनेलहुँ, प्रेमसँ बात केलहुँ, ओहिया अहाँके कोनो केयर नहि रहै। आब अहाँके आर्टिफिशियल लव चाही हमरासँ? आश्चर्य छै। कहिया हमरासँ लव केलहुँ, प्यार केलहुँ? प्यार के नाम पर तऽ हमरा ई 4 घंटा झूठ फूस के कविता जे अहाँ सुनबै छलहुँ हेँ, ओहूमे अहाँ वर्णन की सब केने छी? कातिल नजर, जुल्मी मुस्कान, जालिम अदा, कटार सन नैन, नहि मतलब ई सब की छलै? हम अहाँके कातिल नजर आबै छी? नहि, हमर आँखि अहाँके की नजर आबि रहल अइ? कटार? हम मारि रहल छी, हम कत्लेआम कऽ रहल छियै सबके? नहि, हम अहाँके तऽ कातिल नजर आबि रहल छी अहाँके कवितामे? नहि, हमरा भरि देहमे हथियार भरल छै तऽ हम सबके एकदम कातिलाना नजरसँ मारि रहल छियै? नहि, की छै ई सब बताउ? एहनो कहूँ प्रेम भेलैया? आश्चर्य छै भाई, तऽ हमरा पास जे भावना रहै जे अहाँ की तारीफ करै छलियै ये? नशीले नैन मतलब कथी? हम अहाँके नशा करैत नजर आबै छी? गाजा फूकै छियै हम? आँ? झील सी आँखें मतलब कि आँखि नहि भेलै कि ओकरा अहाँ झील खंजर सब बना देलियै? तो तारीफ ने अहाँ हमरा इहो कहि सकै छलहुँ, कोमल गाल, मोरनी सी चाल, से सब तऽ नहि कहल भेल अहाँके। मोरनी सी चाल अहाँके कहि दैतहुँ तहन अहाँके पता नहि बुझा लगतै जे अहाँ हमरा मोर कहि देलहुँ तऽ बत्तख कहि देलहुँ तऽ परवा कहि देलहुँ, की सब भऽ जैतै अहाँ? हम अपना हिसाबसँ जे बेस्ट सुटेबल हमरा बुझायल से अहाँके हम कहलहुँ। तऽ ओहि टाइममे अहाँके प्रेमसँ बात केनाइ नहि सोहाइ छलै, आब अहाँके नींद टूटल यऽ। हमरा एकटा बात कहू, अहाँ अहाँ हम चुपचाप अपन काज कऽ रहल छलहुँ, गीत गाबि रहल छलहुँ, अहाँ एतऽ आबि कऽ बैस गेलियै। ओहिके बाद आब कहि रहल छी जे प्रेमसँ नहि बात कऽ रहल छी, तऽ ई नहि करै छी, तऽ प्रेम नहि करै छी। अखन अहाँ फेर झगड़ा केनाइ शुरू कऽ देलियै। अरे बैठ कऽ ई ई कोन तरीका? अहाँके प्रेम के नाम सुनते देरी देखियो केना अहाँके तामस। हमरा किया तामस? अखन तामस अहाँके उठल यऽ ने। कत्ल, कातिल, कत्ले हम वर्ड सब हम यूज केलहुँ। हमर एग्जैक्टली बात बुझि नहि रहल छी जे हम अहाँके कहऽ की चाहि रहल छी। अहाँ हमर बात के पकड़ि नहि, पॉइंट पकड़ि नहि रहल छी। अरे लोक सबके देखै छियै जे हाथ में हाथ धऽ कऽ बीच पर चलैत रहै छै, बैकग्राउंड में गाना चलैत रहल, ई सब भेलै प्रेम। उ सब नहि नहि, उ सब फालतू चीज, उ अनेरो झूठ फूस के देखा रहल छी, दौड़ रहल छी स्लो मोशन में आ रील बना रहल छी, उ सब हमरा बुते नहि होइवला। उ सब प्रेम हम देखू, हम सीधा साधा आदमी छी, हमरा ई सब में अहाँ नहि उझाउ, फालतू के बात छै ई सब। सत्य में रहू, यथार्थ में जीबू। यथार्थ इएह छै जे अपना सबके बीच अखन चलि रहल है उएह छै प्रेम। झूठ फूस के अहाँ माया जाल में, मोह माया में फसल छी। तऽ प्रेम देखाबहे ला न होइ छै, नहि तऽ लोग बुझतै केना जे अहाँ हमरा से प्रेम करै छी? तऽ देखबै लए प्रेम नहि, प्रेम बुझै लए होइ छै। प्रेम अपना आप में बुझियौ, अहाँ अपना में बुझियौ, हम अपना आप में बुझलियै, भऽ गेलै, इएह एतबे होइ छै प्रेम। हँ, सही बात छै। अहाँ सबके कोन मतलब अछि प्रेमसँ? जहन भगवाने नहि अपन कनियासँ प्रेम केलखिन तहन अहाँ किए प्रेम करबै? भगवान, भगवान के की अहाँ हमरा से कंपेयर कऽ देलियै? भगवान से बेसी प्रेम हम अहाँके केलहुँ हँ, तऽ एना की कऽ रहल छियै? अच्छा, भगवान, भगवान अपन कन्या के वनवास लऽ कऽ चलि गेलखिन, हम अहाँके वनवास लऽ कऽ गेलहुँ हैं? आ वनवास हम लऽ कऽ गेल रहितहुँ अहाँके तऽ हम अहाँके छोड़ि कऽ हरिण मारै लए दौड़ै लए नहि चलि जैतहुँ। आओर अहाँ सबके ई सब की रहैया नाटक झूठे के? आब आयल छी वन में तऽ आब हमरा हरिण मारि कऽ आनि दिअ, ई की भेलै? ओ स्वर्ण मृग, ओ सोना के हरिण घुमि रहल छलै, वन के प्रॉपर्टी, वन के सौंदर्य छलै, ओकरा अहाँ कहि देलियै जे भाय अहाँ लेने आउ, हमरा हरिण पकड़ि कऽ आनि दिअ, आ ओ बेचारे उठा कऽ चलि गेलथि, आ ओहिमे जे छै से फेर अहाँ फँसि गेलहुँ। एनो एनो काज भेलै कहूँ हरिण मारै लए हमरा ओ हरिण आनि दिअ। हम तऽ अहाँ, हम वनवासमे रहबो करितहुँ, हमरा सोना के हीरा के हरिण घूमैत रहितै तैयो हम मारै लए नहि जैतियै। फालतू के हरिण तरिण मारनाइ ई सब नहि ठीक बात छलै ने। ओ तऽ तैयो हरिण मारि कऽ अनलखिन। अहाँके घरमे एकटा मूस तऽ मारल नहि होइया, हरिण की कपार मारब? मूस, मूस मारि कऽ, मूस के, मूस घर में थोड़े रहे वाला चीज छै। मूस के अपन अपन घर में रहो। मूस, मूस हमर घर में किया रहत? मूस के तऽ हम नहि कहब। मूस बाहर घूम रहल छै, ओकरा तऽ हम नहि पकड़ि कऽ लऽ आबै छी। ओ तऽ कहलखिन हरिण हमरा पकड़ि कऽ आनि दिअ। ई ई की भेलै बताउ? एहन एहन काज करथिन आ बादमे अहाँ सब कहबै जे भगवानो नहि कन्या के प्रेम केलखिन। कन्या प्रेम केलखिन भगवान के, हुनका कोन काज रहनि कहै के जे हमरा हरिण आनि दिअ? झूठ फूस के हमरा मूस नहि मारल होइया तऽ ई नहि होइया, अनेरो के एकटा लऽ कऽ बैसल छी। हमरा अहाँ एकटा बात कहू। नहि नहि, हम अहाँसँ एकटा बात पूछऽ चाहै छी जे हम अपन चुपचाप बैस कऽ काज कऽ रहल छलहुँ, गीत गाबै छलहुँ या जे भी कऽ रहल छलहुँ, अहाँ सपरि कऽ एलहुँ हन, आगे बढ़ि कऽ एतऽ बैसलहुँ हन आओर हमरासँ पूछि रहल छी जे प्रेम नहि करै छी तऽ लोक ई कहैया तऽ ओ कहैया। प्रेमके बारेमे अहाँ बात करऽ चाहलहुँ आ कऽ रहल छी उल्टे हमरासँ बहस आओर झगड़ा। ई की अहाँ प्रेम कऽ रहल छी, हमरा से बताउ। छोड़ू छोड़ू, अहाँ सबके प्रेम करहे नहि आबैया, पते नहि यऽ जे प्रेम कयल केना जाइ छै, तेँ झूठेके एते भरिए नहि छी जे प्रेम किछु नहि छै, एहिना होइ छै, इएह प्रेम छै, फलाना चिलाना जी। अरे हमरा अहाँ एकटा बात कहू, ई प्रेम केलासँ, प्रेमसँ की उपलब्धि होइ छै? हमसब की उपलब्ध कऽ लेलियै जीवनमे? केओ की उपलब्ध कऽ लेलकै जीवनमे? प्रेम कऽ के की होइ छै बताउ, की उपलब्धि होइ छै प्रेम? भऽ गेल, देख लै छियै, इएह सब उपलब्धि छै प्रेम के जीवन में, इएह सब असली प्रेम छै और इएह जीवन छै। प्रेम की करतै लोक, कखन करतै? जो कनि मनि समय कखनो 2 मिनट 5 मिनट बैसै के होइए साथ में तऽ इएह दुनू तते ने तेहन ने तेहन काम करत जे हमरा सबके कोनो की एहिमे की प्रेम करतै लोक बताउ? हँ, सेहो बात छै। झूठ पप्पा, झूठे के हमरा सबके ब्लेम करै छी, अहाँ सब अपने लड़ै छी। देखलियै? ई दुनू तऽ आओर घर में लव इंस्पेक्टर बनि कऽ घूमि रहल छै। की कहल जेतै एकरा सब? बच्चो के बुझल छै जे हमसब कखनो प्रेम नहि करै छियै। ओकरो सबके हमसब खाली लड़िते नजर आबै छी। बताउ की कयल जाय? अहीं कहू ने, कखन प्रेम कयल जाय?